हे कोना छियै ये? मैं गेलै बकरी लए कऽ अंगना घर के काम करू ने ये जनकपुर वाली। कथी लागिन ओते कल्ला फाड़ि फाड़ि के चिचियाइ छियै या? हे चिचियाइ छै कि सहिए मुँह से कहै छु? कथी भेल? मैं गेलै बकरी लए कऽ खेत। हाँ। ओ कहलकै बौआ रे से जल खै कनि नाना आया कनिया कहिए अंगना घर क्या लेतो जल खै लए कहिए। अच्छा मैया मंदोदरी के नौकरनी छी हम। हमर बाप मतार हमरा एते जे दहेज देलकै मुट्ठा भरि भरि जे सुख से रहला महारानी बनि कऽ कि एकरा सबके नौकरानी बनि कऽ। हाँ तऽ दहेज कैला के नहि दै छै ककरा नहि दै छै। हमरा बड़ सर्दी लागल है खोखियो ये लू बाहर दू अंगना सब आ जाओ करसी उर्सी सब लऽ कऽ आ खेत दऽ अबै आ मैया मंदोदरी के कहबै जाही जनकपुर वाली बीमार पड़ल हौ भानस कऽ कऽ खुअबिय। है तऽ हमरा माय के नाम छै मैया मंदोदरी। हाँ मैया मंदोदरी नहीं कहिए तऽ कथी कहिए? मतलब हम बोलारिए। हाँ ई बाहर जनी जाइ छै कि मरद छियै। ए जरा हमरा नरी भाषण नहीं मारू बुझलिए ना बाहर। जेना लगै छै हमर माय रह हम एकर बेटा रहिए। ज्यादा जब बकवास करू ना तऽ मार थुथना पर फिटना पिटना से थुथना फिट कऽ देब। हैं जा बाहर जल्दी। एना तऽ लोग कुत्तो बिलाइ कने दशा करै छै कनिया छी कि कथी छी जगर जाँट छी। अहाँ बकवास करब या अंगना घर बहारब? अंगना घर बहारू आ देखियो कपड़ा धर छै कपड़ा हमर खींच दू ओकर बाद। ए, मैं कहलको तोरा करे ला तऽ तू हमरा कहै छी करे ला। अहाँ करू हम नहीं करब करू जल्दी। आ देखै छी खा कऽ अथू करि कऽ कटि कऽ रखने है। एही खातिर बियाह क्या कान लियो तोरा हम ही काम करबे ते तू कथी ले ली? हम अयली आराम करला हमर बाप मतार दहेज देने है गिन कथी ला काम करला? हमर बाप मतार जे ढौआ देने छला कहने छला घर बना ले घर बनेलियै हैं? दुनिया में हमरे टा दहेज देलकै और ककरो नहीं देलकै या। देखलू आब हमरा न तरबक लहर मगज में घुसल जाइया आ हमर तरबक लहर जब मगज में घुसत हम की करब से पता है ना? ओ तऽ लहरो में घुसै छलै ओकरा ई टिनटा घुसै छौ। एक बेर अपना भैया के फोन करब ना तऽ 4-5 गो मुस्टंडा लगायत यन डंडा लगायत ना तऽ दिमाग ठंडा कऽ देत। ए तऽ भैया संगे तऽ हाँ। सबटा तऽ हमर सारे हेतै हमरा गोड़ लागतै की? सार फोड़ि देत कपार आबऽ दियौ पहिने। जब ओकरा पता चलि जेतै तऽ दहेज दैयो के हमरा बहिन के जब नौकरानी बना कऽ रखैया दशा करैया तऽ मुँह के ना मुँह के सीधा चक्कर चुन्ना कऽ देत। की अपन आब घर भेलै तऽ अपन काम भेलै तऽ दहेज दहेज कथी लए करै छी? ओहिठिना सन आब दिन गुजर जेतै अपने के। हाँ जाओ हमरा बुते नहीं होते गोटा काम अपन करू। गो बाबू सब गो ई खनिया छै कि स्वरूप नखिया छै गो ये कह दिया बड़हारो अंगना असराये। हमरा बुते नहीं होत कह दे चक बाहर हो जल्दी जल्दी। के भैया के जगह- बाहर पहले ये सब। के जगह जाइत सब लगते गो कहैत रहिए माय के माय गे ओते टका नहीं ले कनिया के मुँह बोलतो हैया आबिते आबिते बोलै छै। केहन गेलिए भगवान ई दहेजो कहिया हटते? ये बाहर अब या भाषण करब। हाँ लेकिन एकटा बात मानऽ पड़त छुली लुली बढ़ारा घर के फूली छियै की लोग नहीं छियै अहाँ। ओहि साइड से बाहर ओहि साइड से। मैं हमर जे न करब। आ कनि हमर कपड़ो खींच देब। सब जे मुँह में के भातो खिया देबो से कहाँ कहै छी? अरे नींद लगे। गई म्या गई म्या ई बोल छो कि डीएसपी छियो गे। अरे अरे मुखिया हाँ। टकना बहु बैठल छ तू अंगना घर बढ़ै छी। टका लै ना। दिमाग नहि छौ। टका लैत काल भरि मुठा जे टका लेलही। हाँ। बाप रे ई तऽ बड़हर तर के फरहर मौगी छियै। ओकरा कहना रहियै अंगना घर सबटा काम टहल कए कऽ। हे नौकरी बुढ़िया, वाला छेद जे हमरा जलखै बुते लए नहि कऽ होत कहि आबै। दै छखिन ते हम। करू दुनू तार बेटा। माय हमर गे, बाप मतार दहेज गिने अब काम जेना करे लगै जे रावण के बहिन रह तते जोर से फटकारे जे कहै छै बाप जे एते लेलका मुठा। हमे ने अपना बेटी के गनलियै, हमर बेटी एहिना करै छै ससुरामे। तोरे टा बाप गनलको, तोरे टा माम पीसा मौसा बैठ के गनलको कि हमरो खानदान बेटी के गन न बुढ़िया जरा बोलब ने तऽ कहि दै छियै कि भात के उंगल छिका पटकब से कहि दै छी हम। ए तोरा से लेलियै हैं। 5 लाख आ बेटी के गन लियै 10 लाख। हमर बेटी तोरा जकाँ रावण नाइट नहि करै छै ने। ई घर पर खर ने कान पर बीरिया से करे तीरी मीरी 10 लाख रुपया कहाँ गनल। जमीन बेच के गन लियै बेटी के हम। हमर बेटी गोबर नहि कालू फेकै ती छै। छुछी तब लागि गेलै घर में की हमर बेटी भनसा सब नहि बेटी के करै दऽ छै, देलकै धान नहि सुखने उपजै छै, खिया गोबर के। नहि पाथै आ हमरा छै। सबके लागि कुछो नहि हाँ। रह देलकै। जनमलकै बेटा के अखाड़ में सटले हमरा कपार में। गे हमरा विचार से ई महिला जकाँ नहि लगै छौ। भरि अंगना घर हगा के धऽ देलकै बकरी। किछो सोहाइ छै? धनो माल हमर सोहाइ छै एकरा? केला सोहतै से गरम पानि धऽ गे। के सोइ देबी तब। हमरा बदलि दे। ए छोड़ दे बकरी का। एकरा हम डंगल ओए, एकरा से हमरा फरछाइए दे। एक दिन में तोरा हम सिद्ध कए देबू, एक दिन। करो के ना कानी त हम अपना भाई के फोन करबै। हाँ। 4-5 गो ले। इतनी मुस्टंडा लगा तब पता चलतै। छोड़ पड़े सब जे जे कतौ मौगी से से करबी। ये एकरे ना बाप कपड़ा दहेज खींचू हमर जाओ। एकरे ना बाप दहेज देना छै कि दुनिया लोग दहेज गने। ना रे कपड़ा लू हमर खींच दू। जाओ। फेंक दे कपड़ा, फेंक ना तोरा सामान में बड़ दे। हमरा एकरा से छुटकारा करवा दे। ठुनका से ठोर फाड़ देबो अखन ते हमर। हमर कपड़ा जहिने मुँह छौ तहिने चमेटा खै। लगाबी ना तू पहिने। लगाबी ना जाइ छु। खींच ने दे एक। बियाह के गलेली मार खाला हमरा। आय है त महिला जकाँ करबी कि साड़ी अथी जकाँ दै छै करबी? खींचै। खींचतै एकरे टा बाप हमर गन्ना। घर वाला हम और साड़ी लोग खिंचायब, संसार में गोर गन्ना कपायब, रहा। हिल तकबायब, कुछो करबायब। हमर घर वाला हम कुछो करायब। किछो? हाँ। ए जा मन को तू सह कए देबी। कपड़ा खींचू। गे जाओ। एना ओना करबी त छै पामर दसनी के। कथी के गाय पावर? देबो रुपैया छोड़ देबो, छोड़ पदर के लेबू दोसर के देबो। ना गे कनिए दे। गाय देबो जो गे। सेकेंड हैंड दई जो, भाई के ला लाद देबो, दे दे देबो, दे, छोड़ लबक दे। लबक हमरा तोरा के देबो। बकलोल हम उचरबा से जोर नहीं रह गए। चल तू अंगना बड़े हबी, भनसा करबी, नुआ खिचेबी। ई चुनी मुंह वाला जोरे ने हमरा रह गए ढेकी मुंह वाला जोरे। हमरा ढोआ गइन दुखर बाप तारी जो दहेज देने छले 10 हम जाइ गोड़ा छी। में लेना रहियो, 10 गोड़ा में गनबै। बाप का आबी केहन तो। खाली सूरजमुखी फूल वाला घर वाला कह देला। हाँ। हम जो देखना रहती ना तो तोरा जोरे बियाह करतियौ। पूछै छलो कोई ना, कोई ना पूछै छलो। किया नहीं पूछै छली हमरा? कतना बार तोहार बाप घूर पूछै के छलै। गे मां। बाप पतार के मान मार जात रखलिए। शुरू शुरू में छलै गेड़ी या खा पी के ठना जवान भेलै तऽ देखै छी बेईमान बनल छै। हाँ। हमर बाप के गे। दहेज कहै छौ गे। दहेज के ढोआ पर, दहेज के ढोआ पर पलायल छी। हमरा एकरा से छुटकारा करवा हमर दे। हम नहीं पलायल छियै। हमर बाप माता जे दहेज देलकै हाँ। ओहि पैसा पे दुनू मतार बेटा एना पलायल दहेज बाली। दुनू बिना मतार बेटा मार देतौ पलायल। ई निपुतर भए जेबा तू। एकरा से हमरा छुटकारा कए दे गे। छुटकारा करे जो। आइ जना में तऽ छुटकारे नहीं तोहर मामा रहो, तोहर बाप रहो, तोहर काका रहो, तोहर मौसी के बेटा रहो, लाग 4 आदमी के तब टका गनबो। हिनका हमरा जोरे समस्या है तऽ ई लबो ग खोज के हम नहीं जाय वाली छियै। बीच अंगना में रहबै, खुट्टा गाड़ि के रहबै। एकरे टा पुरखा टका गन। हाँ। ए, कहै छौ ना? बाहर अंगना। बड़े, राख, राख बड़े। तो है जो दे सारा दे जे नहीं देखै छी। चल बाहर, अंगना बाहर। बाहर भाई। नहीं बोलबी? नहीं। एहि घर में तोरा रहनाइ दुर्लभ छौ। खेपै ना, हमरो एहन कनिया नहीं चाहिए। हम अगर बड़ गारि मारि सरलियै रात के ये ठुनका मारे छै, भरि मुँह लहू भए जाइ छै, फैर कुर्रा कए कऽ फैर ठुनका मारे छै। रात के ठुनका मारे छौ? हाँ। बाबू गौ बाबू, तोरो मामा के समाज दै छियै, एकरो आब हम टका गनि देबौ। ककरो समाज दै के जरूरी नहि छै। बिन टका वाली कर। दही ना वही, दही। दही। दही ना। हमरा ई कनिया नहि छै माय गे। बेटी के दही नहि गनना छै, हमर बेटी एहिना करै छै। दहेज लए कऽ बहुते गलती हमरा केली माय माय के गे। अपना बाबू के जे फोन करबै। सब निकाल। गए, निकल तू हमरा घर से निकाल। अरे निकाल गए, निकाल। एकरा निकाल गए, मैं निकाल गए। उठ, उठ, देह तोड़ देबौ, उठ। हम नहीं जब दहेज के नाला भी तोरे हम नहीं जबै के देखि के ना जाय त दहेज बाबू वाली के गे। फोन करबै। गए, हमहूँ बेटी के खेत बेच के गन्ना चगै, हमर बेटी गोबर नहि उठबै छै। बुढ़िया तोरा मारली ना, जाइ छी अपना बाबू माय के फोन करै छी आउ। अरे नुआ तो ले फोन करै ले छी अपन आउ। नुआ पकड़ गए। अले मैं गए। हम नहीं अरे जब काट देबै एकरा, नहीं तऽ हम गए। पकड़ चल निकल। तोरा घर में बजर खसुआ गेल। एकरा हम काटि देबो गए, निकाल के। काटी ने खूनी लग जतो, जेल भाग काटी ही नहीं। तो जन मरली न दुनु में तार बेटा रह। बाबू गो हमरा दही पीठी दही दही हमरा हाथ निकाल, हमरा निकाल। चल निकाल निकाल, हमरा हाथ लगा देल कोई दहेज वाली। जो छोड़ दे। जो निकाल गेलो। ओए तोरा घर में आग लगा देबो, बजर खसा देबो बुढ़िया। बाबू गो। पुलिस केस। एगो निकल गई हरा शंखनी हमरा घर से, हमरो हाथ लगा देल गो दहेज देलको त ई मथे पसा गो। सुन ना सुन गई में आगे दहेज लेने बड़का खराब बात छौ गई। सुन ना बाजार खसा देबै। गो बाप हक सब क्या देलको हमरो ई। दहेज लेने बड़का खराब चीज छौ गे, मौगी त ठाढ़े नाचै छौ गे। रे एकर दहेज ओ गो आपस का दे छै, दहेज वाली करबै सब टहल कर। गई में बाबू गो बाबू एगो हमरा हाथ लगा देलको गो। एगो सीडीओ चला दीस, कलेक्टर जो का ऑर्डर करे जे लगे में आगे तोरा दा तोरा हमरा 10 टा दशा करे जे एगो वो लगे। 10 लाख ले लिए ओकरे ओ बाबा। घर गहना लत्ता कपड़ा अजा बजा में 60 गेले। कनिया का को कतौ के नहीं रहलिए। ना हाँ वकील ला चल। हाँ कोनो उपाय टका कर। पैसा दे के एकरा से छुटकारा क्या का हम नहीं रहबो आज एकरा तर में गई में। नहीं तो ई मार देतो तोरा, मार देतो मार गई। देतो। बड़ा जेना लगे छै रावण खानदान के रह, हमरे धकियाबै छै, ओ बाबू हमरे दौड़ै छै, हम नहि सकबै ओहि गई हमरा बर्दाश्त करे जब नहीं आ गए। चल चल तऽ वकील के पुछबै। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा नमस्कार। जनकपुर वाली। दर्शक बिन अपने सब देखलिए वीडियो। वास्तव में जे दहेज छै समाज के बहुत बड़का विकृति छै और ई दहेज के बढ़ावा दिन प्रतिदिन बढ़ले जाइ छै। और कहल जाइ छै दहेज जे समाज के एकटा रीति रिवाज बना देने छै। वास्तव में दहेज कहल जाय तऽ रीति रिवाज नहि, सामाजिक अपराध छै। तऽ ताहि दुआरे न एहन अपराध अपने करी और न दोसर के करऽ दी। और ई दहेज के सिलसिला देखबे टा केलिए, संस्कार नहि देखै छै, परिवार नहि देखै छै। एकटा परिवार संस्कार और प्यार से चलै छै, दहेज से नहि। ताहि दुआरे संस्कारे और प्यार से ढाला वाला बहू के घर लाबी, ना कि पैसा वाली के। धन्यवाद। बिहार पंचायत चुनाव 2021 के संपूर्ण उम्मीदवार का प्रणाम करै छी और अहाँ सब भारी से भारी वोट लऽ कऽ अपन जीत सुनिश्चित करी से कामना करै छी। अहाँ सब उम्मीदवार अपन अपन क्षेत्र में हमरा से प्रचार प्रसार कराबी और अपन जीत सुनिश्चित करी। संपर्क कयल जाओ चंदन मिश्रा, संपर्क नंबर 95 70 10 32 54।